स्टार्ट हला तो गोटे पिकअप भितर 18टी बैग थिला 18टा बैग रे प्रत्येक बैग रे 300टा लेखाएं कफ सिरप थिला टोटल 5400 कफ सिरप थिला 5400 बोतल कफ सिरप थिला आ प्रत्येक कफ सिरप माने टोटल कफ सिरप वैल्यू बर्तमान अछि हमर जा मार्केट वैल्यू 16,20,000 टका बर्तमान मार्केट वैल्यू अछि आ जो केस रे आम दुटा माने गोटे 4 व्हीलर सीज करछु आ गोटे मोटरसाइकिल सीज करछु आ 2 जन को बर्तमान अरेस्ट कर सकछु 2 जन है ना बर्तमान फेरार अच्छे कि नहीं बर्तमान मोबाइल दुटा सीज होती से मोबाइल बर्तमान ट्रैकिंग चलती किए थिला किए नथिला कार कनेक्ट थिला बर्तमान एटा इन्वेस्टिगेशन अंडर इन्वेस्टिगेशन तो अच्छी से 2 जन तो धरा पड़े जनकर ना जमीदार बाग बोली जहाँ घर है नुआपड़ा बरगड़ जनकर आउ जनक सेकेंड नंबर जी आकुज अच्छा आशीष अग्रवाल बोली तार घर है एकामर छक बरगड़ एहीपरी वीडियो देखिबा पई हमर गणशक्ति टीवी फेसबुक और यूट्यूब चैनल को लाइक शेयर और सब्सक्राइब करने को अनुरोध।